मंगल व्रतसँ जुड़ल बहुत रास अहाँ सबके कमेंट आबि रहल अछि जे कहिया शुरू करब, कोना ई सौंपल जाइ छै, एहिपर एकटा विधि विधान पर विस्तृतसँ अहाँ वीडियो बना दियौ। ओना हम वीडियो तऽ अपलोड केने छी, लेकिन एहिमे हम कनि आओर से फरिछा कऽ विस्तृतसँ अहाँ सबके हम बता दै छी। आओर ई एकटा बात आओर बता दी जे शनि रविसँ जुड़ल हर एक डॉट क्लियर हम वीडियो अपलोड कऽ देने छी। ओकर बादो अहाँ सब कमेंट करै छी तऽ हमर पेज पर जाकऽ अहाँ सब सर्च करी, देखी जे हर एक कमेंट पर हम वीडियो बना देने छी। तऽ चलू एहिमे हम बताबऽ जा रहल छी मंगल व्रत कहिया शुरू करी आओर एकर विधि विधान। तऽ देखियौ, मंगल व्रत शुरू करैके सबसँ उत्तम दिन होइ छै जे अगहनमे जे अपना सब शनि रवि ठानै छी, पाबनि शुरू करै छी, ओकर बाद जे मंगल होइ छै तऽ ओ सबसँ शुभ दिन ओ होइ छै। जे किनको अगर इच्छा अछि होइए कि हम करी, या किनको से ओहि समयमे पंडित पुरोहित कहै छथिन कि जे हँ करू, तऽ ओ दिन उत्तम होइ छै। ओकर बाद मानिके चलू जे अगहन बीत गेलै आ ओकर बाद 1-2 महीना बाद किनको पंडित पुरोहित कहलथि जे अहाँके मंगल व्रत करू, या अपने एकटा एहन लोकके इच्छा भऽ जाइ छै कखनो जे हम मंगल व्रत करितहुँ, इच्छा जागृत भऽ जाइ छै। तऽ आब ई होइ छै लोकके कि आब 1 साल इंतजार करू। तऽ पहिले लोक करै छलखिन अगहनेमे, लेकिन एहन कोनो बात नहि छै, कोनो शुभ लगन महीनामे अहाँ शुरू कऽ सकै छी। ओकर बाद जेनाकि जाहि महीनामे विवाहके, उपनयनके, मूड़नके दिन रहै छै ने, ओहि हफ्तामे जे मंगल पड़त तऽ अहाँ कऽ लेब। ओना ई कोनो व्रतमे ई लागू छै, जे अहाँ शनि करी कि अहाँ बृहस्पति करी, कि हर के हम अलग अलग से वीडियो बना देने छी, लेकिन तैयो ओहूमे हम कहि देलहुँ तऽ अहाँ शुरू कऽ सकै छी। ई भऽ गेल अहाँके शुरुआत करैके, जे या तऽ अहाँ अगहनमे शुरू करू ओहि दिन, या ओकर बाद अहाँ शुभ लगन महीनामे, जाहि महीनामे विवाह मुण्डन उपनयन होइ छै ओहि महीनामे। आब हम बतबै छी सौंपैके। तऽ सौंपैके विधि विधान ई अछि जे बहुत गोटा 6 महीना मंगल करै छथिन, जे रवि करै छथिन तऽ मंगल मस्ट छै केनाइ कमसँ कम एकटाके महीनामे। अगर केओ अठवारे मंगल अथी करथिन, 6 महीना अठवारे रवि करथिन, अगर केओ केओ करै छथिन, आब तऽ बहुत कमे लोक, तहन ओ 6 महीना अठवारे मंगल करथिन। महीनामे एकटा केओ मंगल करथिन तऽ एकटा रवि करथिन तऽ एकटा ओकर बाद मंगल करथिन। ओ आगा पाछा अहाँ कऽ सकै छी, ई रवि अहाँ कोनो कऽ लेलहुँ, मंगल अहाँ महीनामे कोनो कऽ लेलहुँ, ई अहाँ दोसर महीनामे कऽ सकै छी। लेकिन लोक एकटा करथिन महीनामे तऽ एकटा मंगल, आ 2टा रवि करथिन तऽ 2टा मंगल, अठवारे करथिन तऽ अठवारे मंगल। तऽ बैसाखमे जे 6 महीना लेल संकल्प लेथिन जे हम 6 महीना लेल करब, तऽ फेर बैसाखमे जहिया रवि सौंपल जेतै तऽ ओहिसँ जे अगिला मंगल हेतै तऽ ओहि दिन ओ मंगल सौंप लेथिन। अगर नहि, जे सब दिन 12 महीना करथिन से ओ निरंतर करिते रहै छथिन। तऽ जे सौंपथिन तऽ से मंगल दिन बजरंगबलीके अपना सबके से बहुत गोटाके तऽ ध्वजा गाड़ल जाइ छनि, आँगनमे बाँस काटि कऽ अबै छलै, ध्वजा शिवके गाड़ल जाइ छनि। लोकके इच्छा होइ छनि तऽ ओहि दिन लोक सत्यनारायण भगवानके पूजो करै छथि। नहि तऽ एनाहु अहाँ आँगनमे से बहुत गोटाके होइ छनि जे ध्वजा गाड़ल जाइ छै, पूजा कयल जाइ छै। लेकिन इहो बहुत गोटाके इहो नहियो होइ छनि जे नहियो ध्वजा गाड़ल जाइ छनि, या कतहु छी, परदेश छी, बाहर छी, तऽ अहाँ मंगल व्रत कऽ लिअ। आओर सौंपै दिन रोट बनै छनि। रोटोके विधि विधान हम बहुत पहिने यूट्यूबपर अपलोड कऽ देने छी, जाकऽ अहाँ सब सर्च करबै तऽ भेट जायत। तऽ ओहि दिन रोट बनैया, रोट बनाकऽ बजरंगबलीके आओर मधुर मिठाइ फल फूल लऽ कऽ चढ़ायल जाइ छनि। ओकर मतलब भेलै जे आइ हम ई व्रत से सौंपै छी, कहल एहन माननाइ छै, मान्यता छै। आ जे करिते रहि जाइ छै, जेना हम करिते रहि जाइ छी, नहि सौंपै छी, तऽ बताबी अहाँ सबके जे हम रोट नहि दै छियनि। तऽ एगोटा हमरा एहिपर कमेंट केलथि जे हँ से रोट देल जाइ छै। तऽ अपन अपन क्षेत्रमे देख लेबै, अगर देल जाइ छनि तऽ देल जाइ छनि। हमरा सब तरफ ई हम ई मानै छियै हमसब जे हम सौंपै नहि छी, तऽ ओहि दिन मधुर मिठाइ लऽ लेलहुँ, फेर रोट अहाँ चढ़ा सकै छी, फेर ओकर बाद फेर कहियो अहाँके इच्छा हैत अहाँ चढ़बियनि। कियाकि ओहि दिनका जे मंगल रहै छै ने से अक्सर ज्यादातर लोक ओहि दिन सौंपबे करै छथिन। तऽ ओहि दिन रोट चढ़बैके एहन मतलब छै जे अहाँ व्रत के सौंपि रहल छी, ताहि दुआरे हमसब नहि चढ़बै छी। मिठाइ चढ़ा देलहुँ आओर भऽ गेलै। फेर अगर अगले हफ्ता इच्छा होइए, अगर हरेक हफ्ता अहाँके हफ्ता इच्छा होइए जे हम रोट बना कऽ दिअ, तऽ अहाँ दऽ सकै छी, देनाइ नहि कोनो छै। तऽ हमर ई छलए, हमर सबके समाजमे हमर सबके तरफ जे होइए से हम अहाँ सबके बतेलहुँ मंगल व्रतके। आओर एना एकटा कमेंट छलए जे पूर्णिमा व्रत कहिया शुरू करी, बैसाखमे करी, तऽ हँ शुभ लगन महीनामे कोनो भी व्रत अहाँ सब शुरू करऽ चाहै छी तऽ हम एकेटा वीडियोमे बहुत डॉट क्लियर कऽ देलहुँ जे कोनो व्रत शुभ लगन महीनामे ओहि हफ्तामे अहाँ शुरू कऽ सकै छी। शुक्ल पक्ष अति उत्तम, शुक्ल पक्ष इजोरियामे अति उत्तम होइ छै। लेकिन अगर विवाहके दिन रातिमे छै या अगला दिन छै, अगर शुक्ल बेसी नहियो इजोरिया छै, कनि मनि अन्हारो छै तऽ चलतै। बियाह लगन शुभ महीनामे एकरा बहुत नीक मानल गेलैए। चलू, हमरा लगैए जे आब किनको कतहु डाउट नहि हैत। फेर अगर कतहु अहाँ सबके डाउट अछि तऽ कमेंट करब, हम बता देब। तऽ चलू, सब गोटाके से हनुमान जीके कृपा बनल रहए आ राम जी रहथि सहाय, से हम बहुत बहुत शुभकामना दै छी, बहुत बहुत बधाई। आओर मिलै छी बहुत जल्दी अगिला वीडियोमे, ताबत तक लेल जय सियाराम, जय मिथिला धाम।